अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। बिहार विधानसभा चुनाव 2025 के तैयारी के संबंध में राजनीतिक गतिविधि तेज भ गेल अछि। एहि संबंध में केंद्रीय मंत्री आ लोक जनशक्ति पार्टी के प्रमुख चिराग पासवान एकटा पैघ घोषणा कयलनि। ओ कहलनि जे हुनकर पार्टी बिहारक सबटा 243 विधानसभा सीट पर चुनाव लड़त आ ई लड़ाई राष्ट्रीय लोकतांत्रिक गठबंधन एनडीए के मजबूत करबाक उद्देश्य सँ लड़ल जायत। ओ ई बात भोजपुर जिला में जनसभा के संबोधित करैत कहलनि। जहिया सँ प्रशांत किशोर राजनीति में आयल छै तहिया सँ सीएम नीतीश आ एनडीए पर हमला क रहल छथि। ओ लगातार सरकार के निशाना बना के मुख्यमंत्री के बीमार सीएम कहैत छथि। जदयू हुनकर बयान पर जवाबी कार्रवाई केलक अछि। एमएलसी संजय सिंह काल्हि कहलनि जे नीतीश कुमार प्रशांत के पार्टी के उपाध्यक्ष बनेलनि, अपन घर में रखलनि, मुदा प्रशांत कहैत छथि जे नीतीश कुमार मानसिक रूप सँ बीमार छथि। जहिया सँ डोनाल्ड ट्रंप अमेरिका में सत्ता सम्हारलनि तहिये सँ रोज किछु न किछु हंगामा भ रहल अछि। आब अमेरिका के लॉस एंजल्स में पिछला 2 दिन सँ अप्रवासन छापेमारी के विरोध भ रहल अछि और पिछला 2 दिन सँ अलग अलग जगह पर हिंसा भड़क रहल अछि। अप्रवासन विभाग बहुत रास अवैध अप्रवासी के गिरफ्तार कयलक, जाहि कारण दंगा भ गेल आ दंगा के दौरान किछु गाड़ी में आगि लगा देल गेल। प्रदर्शनकारी पुलिस पर पथराव सेहो कयलक, जकरा पुलिस कड़ाई सँ निपटल। एहि सप्ताह लॉस एंजल्स के करीब 118 लोक के गिरफ्तार कयल गेल अछि। देश में कोरोना संक्रमणक बढ़ैत गति डराबय लागल अछि। कोरोना संक्रमणक सक्रिय केसक संख्या 6000 पार क गेल अछि। पिछला 24 घंटा में 6टा कोरोना संक्रमित लोक के मृत्यु भ गेल अछि। केरल अखनो देश में सबसे बेसी प्रभावित राज्य बनल अछि। एहिठाम कुल 1950 कोरोना केस अछि। एकटा लेखक माध्यम सँ केंद्रीय पेट्रोलियम आ प्राकृतिक गैस मंत्री हरदीप सिंह पुरी कहलनि जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी केर नेतृत्व में भारत मैन्युफैक्चरिंग सँ लऽ कऽ डिफेंस केर क्षेत्र धरि आत्मनिर्भरता केर दिशा में जल्दी सँ आगू बढ़ि रहल अछि। ई बदलाव अचानक नहि आयल, बल्कि आत्मनिर्भर भारत मिशन केर तहत कयल गेल सुधारक परिणाम थिक। कांग्रेस नेता राहुल गांधी बिहार के क्राइम कैपिटल कहे वाला बयान सँ बिहारक राजनीति में हलचल मचल अछि। जनता दल यूनाइटेड के वरिष्ठ नेता केसी त्यागी एकरा हुनक आगामी बिहार विधानसभा चुनाव में संभावित हारिक खतरा स्वीकारब कहलनि अछि। केसी त्यागी कहलनि जे राहुल गांधी ओ अवधि बिसरि गेल छथि जखन 1990 केर दशक में बिहार में अपराध चरम पर छल आ फिरौती के राशि तक कथित तौर पर मुख्यमंत्री आवास सँ तय भ जाइत छल। तमिलनाडुक दौरा पर काल्हि केंद्रीय गृह मंत्री अमित शाह मदुरई में उग्र भाषण देलनि। शाह कहलनि जे तमिलनाडुक जनता भ्रष्ट डीएमके के शासन के उखाड़े के इंतजार में अछि। 2026 में तमिलनाडु आ पश्चिम बंगाल में भाजपा के शासन तय अछि। हमर नजर आ कान तमिलनाडु पर अछि। Punjab national bank, bank of India आ यूको बैंक सहित कतेको पैघ बैंक अपन ऋण ब्याज दर मे कटौती केलक अछि, जखन कि भारतीय रिजर्व बैंक हाल मे रेपो दर मे 50 बेसिक पॉइंट के कटौती केलक अछि। असम में गर्मी के मौसम शुरू होते गुवाहाटी, जोरहाट, तेजपुर, डिब्रूगढ़, तिनसुकिया आदि सहित असमक विभिन्न शहर के बाजार में स्थानीय पसंदीदा आम सँ लऽ कऽ देशक विभिन्न राज्य सँ आबय वाला आम तक विभिन्न किस्मक आम के बाढ़ि आबि जाइत अछि। एहि संबंध में गुवाहाटी के एकटा विक्रेता कहला जे स्थानीय आ बाहरी दुनू किस्मक आम बाजार में आबि रहल अछि। ओ कहला जे एहि साल आपूर्ति बहुत नीक रहल अछि। अकादमिक एवं प्रतियोगिता परीक्षा सब में उत्कृष्ट अंक या पद प्राप्त कयनिहार कुशवाहा समाज के बालक बालिका सब के प्रोत्साहित करबाक लेल जिला कुशवाहा महासभा मधुबनी के द्वारा राजनगर थाना क्षेत्र के चकदह स्थित कुशवाहा छात्रावास प्रांगण में छात्र प्रोत्साहन कार्यक्रम के भव्य आयोजन कयल गेल। 2024 एवं 25 में 10वीं 12वीं में उत्कृष्ट अंक के संग उत्तीर्ण छात्र एवं छात्रा या अन्य प्रतियोगिता परीक्षा में सफल लगभग 200 छात्र छात्रा के एहि महासभा द्वारा प्रोत्साहित कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।